देखिए सन्नू भाई आ पंकज भाई सकरौरी में आइ बुनिया धऽ देलखिन है। बुनिया टा के। सुप्रभात, जय माँ भद्रकाली, जय श्री राम। स्वागत अछि सब गोटे के फेर से हमर एक बेर नवका ब्लॉग में। की हाल चाल अछि? आशा करै छी सुंदर हैब, स्वस्थ हैब, खुश हैब, मस्त हैब। हमहूँ स्वस्थ छी, खुश छी, मस्त छी। नहा धो कऽ पूजा पाठ कऽ लेलहुँ हेँ। आब आगू कार्यक्रममे लागि जाइ छी। मौसम बहुत सुन्दर बनल अइ, रौदो निकलैए आ हवा सेहो अइ आ गर्मी सेहो अइ। मेघ सेहो लगेने अइ। बनल रहू ब्लॉगमे। चलै छी माता रानीके दरबार दर्शन करब, अहूँ सबके करबा देब दर्शन। आ आइ छै भोज, फेर ओतहिएसँ जेबै भोज खाइ लए। बनल रहू ब्लॉगमे, देखैत रहियौ आइ की सब होइ छै भोजमे। पहुँच गेलहुँ भगवती स्थान। पहुँच गेलहुँ माता रानी के दरबार, चलू दर्शन करबै छी। चकाचक माता रानी के भवन, करू माता रानी के दर्शन। चलू भोलेनाथ के दरबार। भोलेनाथ के दरबार भजन कीर्तन सेहो चलि रहल है। करू महादेव के दर्शन। देखियौ कते सुंदर सजा के रखने छथि। माता पार्वती गणपति जी के करू दर्शन, श्री सीताराम बजरंग बली के दर्शन, करू नंदी महाराज के दर्शन। चलू भजन कीर्तन देखबै छी। चलल जाय आब भोज में, बनल रहू ब्लॉग में। देखियौ सुन्दर सुन्दर मिठाई बना के रखने छथि मिठाई वाला सब। पहुँच गेलहुँ भोजन, ब्राह्मण सब आबि गेल छथि, मुरली जी सेहो आबि गेला है, बीजो सेहो भऽ गेलैए, देख लियौ। जेना सिनेमाके शो टूटै छै तहिना बारिक सब तैयार भऽ गेलथि है। देखियौ भोजन बनि कऽ राखल गेल छै, बारिक सब सेहो तैयार छै। सुबोध भैया छियथि, तैयार छथि। पंकज भाई दे रहे हैं। हाँ हाँ दे रहे हैं ना। बाल्टी समय निकालि कऽ रखला है। एतऽ भास्कर भैया पूरा देख रहल छथिन। भरार केरा के तरुआ सेहो तरा के राखल गेलै। इधर पापड़ छना रहल है। एहि सबमे सबटा तरकारी राखल गेल छै झाँपि कऽ। ब्राह्मण सब बैस गेला है, शुरू भऽ गेल छै पात क्लास देनाइ। चलू देखबै छी। देखियौ मिथिला रे कते नीकसँ भोज होइ छै। आसन ग्रहण कऽ लेलथि है ब्राह्मण सब। अखन हलचल अखन बहुत तेज रहतै आ जखन भोजन शुरू हेतै ने तऽ बिल्कुल साइलेंट भऽ जायत। चलू देखबै छी सब गोटाके। पात गिलास दऽ देल गेलनि हेँ, भातो देनाइ शुरू भऽ गेलैए, देख रहल छियै। हाथ बढ़ा के जल्दी जल्दी। एतऽसँ पानि लऽ जा रहल छथि। आइ काल्हि नीचाँमे बैसैसँ बेसी लोक अस्वस्थ रहैए, ताहि दुआरे नीचाँमे बैस नहि पबैए। कुर्सी टेबलके सेहो व्यवस्था छै एतऽ। सब असमर्थ छथि नीचाँमे बैसैसँ, कुर्सी टेबल लागल छनि हुनका लेल। देखू, मौनी बनल छथि बारीक। देखियौ कते तेजीमे बारीक सब दौड़ रहल है, देख रहल छियै। देख लियौ, धराधर परसा रहल है। एतऽ चुन्नू बाबू हमर कोना धऽ कऽ छथि। गर्मी सेहो चरम पर छै। उम्रो पहिले बना लियौ। बारिक सब पसीना पसीना भऽ गेलै, देख लियौ। देखियौ, सब एकदम बच्चा सब। क्यों मोनी बाबू, नीक लगैए ने परसैमे? भैया पंखा लैए कऽ चलै छै तखन भरि गर्मी भोजमे। इएह सब सुन्दरता छै मिथिलाके। आदर सम्मानके संग भोजन करायल जाइ छनि ब्राह्मण सबके। उमर भऽ गेलै ने सुबोध भैयाके, लेकिन एकदम ताजा छथि अखनो बारीकमे। हमरा सबके ओहिठाम नियम छै जे पहिले भात आओर सारा सब्जी परसि देल जाइ छै, आ तकर बाद लास्टमे जे छै से दालि आ फेर घी देल जाइ छै, तखन ब्राह्मण भोजन शुरू करै छै। लगभग सब्जी तैयार छै, दऽ देलखिन हँ, परसि देलखिन हँ, आब दालि भऽ रहल छै। छोटू दालि घी दऽ रहल छै आ बच्चा हैया ई घी दऽ रहल छथिन। तहन पात शुद्ध होइ छै भोजन। आब नैवेद्य देथिन सब। मिथिलाके संस्कार छियै, ब्राह्मण सब नैवेद्य दऽ रहल छथिन। दालि घी देल जा रहल है। दालि घी देल जा रहल छनि। नैवेद्य देनाइ शुरू कऽ देलक ब्राह्मण सब, देख लियौ। एक संग भोजन शुरू करै छै सब। बीचमे अचार छुटि गेल छलैया, तब अचारो दऽ दै छथिन। हमर भोजन शुरू भऽ गेलैया। एम्हर दालि नहि भेलैया एखन, एम्हर नैवेद्य दऽ रहल छथिन। दालि दऽ रहल छै बौआ। अब सब भोजन शुरू कऽ देने छथि। यौ परमानंद जी केहन बनलै भोजन? आँय, तीने गोटे से खाइ छी यौ? बनलै बढ़िया भोजन हो। आ प्रेम भाई कहि देथिन बढ़िया तहन ने। अरे गप बादो में करब, खा लो नहीं हो पहले। अच्छा भाई जाय ओ केहन बनलै? छै बढ़िया। वाह, जस देलियै प्रेम भाई, जस दऽ देलखिन है। देखियौ कते ताजा तर्रार एकदम छै हमर सुबोध भाई। यौ पंडीजी, छै ने बढ़िया? छै ने बढ़िया भोजन? नीक छै ने? अच्छा, देखियौ बारी बारी से पूछि रहल छथिन सराठी। देखियौ भैयो एकटा लेकिन भात भात। इएह सब सुन्दरता छियै मिथिलाके। देख रहल छियै कते सुन्दर लागि रहल छै। आर इम्हर आबि रहल बटा दौड़ी। वोल्टेज नहीं छै बच्चा तोरा। छुछे घुमि जो मिलतो नहीं कुछ। टिंकू भैया भोजन के बारे में पूछि रहल छथिन सब ब्राह्मण से जे की केहन बनलै है भोजन। इम्हर भैया सेहो पूछि रहल छथिन, अपन गुप्तगू कऽ रहल छथि। मोनी आब हल्लुक चीज लेला है, भुजिया। आ ब्रजेश के थमा देलखिन भरिका भटा दौड़ी। नहीं तो की की हो कुमार भैया, केहन बनलै भोजन? जस छनि ने घरवारी के? बहुत सुंदर। वाह वाह, कुमार भैया छथि हमर। अच्छा, बहादुर 2 पीस कैसा बना है? की हो गोविंद जी, केहन बनलै है? बढ़िया बनलै है। सब गोविंद जी के ध्यान देने छै विशेष। हाँ मिथिलेशो भैया पानि परसि रहल छथि। पहिल दिन देखलियै ने बारिक बनल हिनका। लास्ट सब्जी नमकीन के बड़ी दऽ रहल छथिन। देख लियौ। भोजन के बाद किछु मीठा हेबाक चाही। आ हमर गाम के प्रसिद्ध छै सकरौरी। सकरौरी देल जा रहल छै बाटी में। देख लियौ। सब एकदम तैयार छथि। देखियौ गन्नू भाई आ पंकज भाई सकरौरी में आइ बुनिया धऽ देलखिन है। बुनिया टा के दियै। सकरौरी दऽ रहल छथिन। भाई गिलासे में अपन लऽ लेलथि है। आब गुलाब जामुन देल जा रहल छै। देखियौ आग्रह कते होइ छै मिथिला में। गुलाब जामुन खाइत खाइत सबके मोन अच्छा गेलनि। आब फेर देल जेतै। हौआ देखियौ रसगुल्ला आबि गेलै। कते खेतै? देखियौ इएह छियै मिथिलाके भोज। देखियौ सब रसके गारि गारि कऽ खा रहल है। मिथिलाके ब्राह्मण इएह सब छथिन। कतेक तेजीमे परसि रहल छथि पंकज भाइ, देखियौ। किछु नहि, शरीर छै काज करे के। लाल लाल झटका रहत दियौ। खरीदार तोरा बनेने छै तऽ तोरा नहि जेना। हुनकर सब अपन बातचीत कऽ रहल छथि बैस कऽ। हमर सबके गामके एकटा नियम छै, दहीसँ भोजके अन्त कयल जाइ छै। देख लियौ, दही दऽ रहल छथिन। पंडित जी खा पी कऽ आबि गेला है। सब नहि खा, दही नहि खेतै। जाओ, तब उठि गेला ब्राह्मण सब। भैया पाँच सुपारी लऽ कऽ दऽ रहल छथिन ब्राह्मण सबके जाय कालमे। आब भोजन शुरू करू हमसब। मुखिया जी सेहो लेटमे छथि। देख लियौ एहिके भोजन, भात, दालि, डालना, सजमनिके भुजिया, साग भुजिया, आलूके कदीमा, भाटा अदौरी आ केराके तरुआ, घी, एखन एकटा ओलके चटनी बाकी अइ। भोजन शुरू कयल जाय आब। भोजन पानि भऽ गेलै, बजि गेलै 11:30। आब चलल जाय घर। पहुँच गेलहुँ घर। ब्लॉगके दै छियै एते विराम। अहूँ सब करू आराम। आशा करै छी जे ब्लॉग नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, शेयर कमेंट जरूर करब। भेटै छी नवका ब्लॉगके संग, तब तकके लेल दिअ आज्ञा। अपन ख्याल राखब। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। शुभरात्रि। जय माता काली, जय श्री राम। Monday, Tuesday,